ए, रुक रुक एकदम रुक दिमाग ना हो कथी भेलै मूर्ख छै गवार छै तोरा 75 दिन समझा देने छियौ कि कोनो सामान जे गिर पड़ी ना तऽ नहि उठाबऽ लागी गिरल सामान तऽ ओ जे नाश्ता गिरल ओ नहि उठबै छी बर्तन उठा लै छी बर्तनो भऽ गेल गिरल बुझले ना हम गिरल सामान नहि उठबै छियै फेकल सामान पर्सनालिटी मेंटेन कर केकर घरवाली छै हाँ ठीक हाँ आठी के ई साला फेंके के केना फेंकिए बर्तन है मजि लै छी ना हे मजि लेतै हैं रे कीन के आना वाला हम छी ना केना फेंकिए तोरा नहीं बुझल हौ? केना फेंकिए केना फेंकिए? देखली ना हैं तोहि दुआरे ताहि दुआरे तोरा हम अपना जोरे कतहु बाहर नहि लाइ छियौ कतहु तू ना हमर इज्जत गिरा देबे तऽ बारह जे देखलियौ घरमे बर्तन तऽ काटि के राखि देबो जो घरमे निकाल जाइ छी जाइ छी साला पता नहीं एकरा सबके बुद्धि कहिया होतै जा हे काका दिमाग न होतो रहो कथी भेलो तोरा जब गमछा गिर पड़ली माटी में भुइया में हाँ लेरहा गेल तो बेकार भ गेलै उठावे कोन जरूरी ए तोरा ई बुद्धि के देलको दू अक्षर पढ़ि लेलही तऽ तू बुझै छी अपने आपके नेबाब ए तोरा घर में लुत्ती छुच्छी लागल हो एकटा गमछा नहीं किन सकी छै ई जे गिर पड़लै बेकार भेल फेंक ए बौआ देख हम सब माटिए में रहल आदमी छी माटिए के काज और करै छी आ गमछा जे गिरे पड़लै माटी लागे गेलै आ झाड़ि के राखे लेबै तऽ कथी हेतै ताहि दुआरे सब दिन से पिछड़ल के पिछड़ले रहि गेला है ज्ञान तो कुछ हो नहीं बौआ तोहर जेहन ज्ञान हमरा नहि चाही इहे माटी वाला झाड़ि लेलहो आ गम कन्हा पर राखि लेलहो ओहिमे कते बैक्टीरिया होतै पैसल उहे इन्फेक्शन करतौ गर्दन में बीमार पड़बा मरबा पढ़बै हम ने तू तऽ नहि पढ़बे ने तोरा सबके समझनाए बेकार गवार के गवारे रहि गेला तू सब वही के की जाने गेलियै ई सार के केना जिंदगी चलते सेहे ने समझ में अबै है वही के फैसिलिटी देखबै है अपने आप के समोसा किन के लेल जाइ समोसा खैबै ए, त- फेक। मार बुझा पड़ला जब उ नीचा में गिर पड़लै तऽ उ बेकार भऽ गेलै तू ठबी छी कैला अभी फोनो नहि छियै पापा ए फोड़ने रह नहीं रह नीचा में कोनो सामान गिरल सामान नहीं उठाव पड़ी है मत अरे कहीं दोसर कीन देतो बुझले हम मुंह नहीं लटका चाव चाव खाए हट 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 बेटी कथी भेलै चुप चुप बेटा चुप चाव चाव फेंक देलको पापा कथी करबै जानै छै ने पापाके चालि केहन हो एते बिटंडी करैत रहिए हर चीजमे कथी कहू हम अपने परेशान छी बेटीके चुप नहि नहि मम्मी ओहि दिन नाना चॉकलेट लऽ के नहि आयल छला तो हम चॉकलेट खाय के बड़ मन करे छले हाथ से गिर पड़ले ने से पापा फेंक देलके निकाल देलको अच्छा बताहू ने पापाके आज चालि केहन हो केना मना करैत रहो पापा की जाने गेलिए बेसी फरमाइश करे छोट छोट चीजके बड़का बना कऽ टेंशन दे है सबके बोले हम दोसर आदमी चुप नहीं कान नहीं कान नहीं कान चुप जा पागल छी अहाँ कथी भेल अहाँके हे कारी झुमरी करी किया हो जे अहाँके दिमाग ना हवा जे सामान गिर पड़लै तऽ ओकरा उठबै छी अहाँ ला से फेंक न दियौ यहाँ के दिमाग नहीं हवा आय कथी उ खाए वाला चीज से फेंक दिया आय तऽ कथी भेलै कोन है 1 लाख के संपत्ति कि 4 लाख के संपत्ति है गो केहन बात बजै छियै 200 में ले लिअ हटू सिखबै छी हमरा कहाँ। सामान रे गिर पड़लै उ बेकार भऽ गेलै बुझलियै बेकार सामान नहि यूज करऽ पड़ियै आ उहे अहाँ कानमे लगायब छी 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 हे हमरा नहि सिखाओ अभी तऽ बढ़ि के जवान भऽ गेली तऽ गिरल चीज नहि उठबै छी आ वएह नाइन टा के छलियै तऽ दोसर के खैला ऐंठ कुट बिछ बिछ के खाइ छलियै हे, बात करै छी ओहन बात नहि बाजू तऽ जहिया बुद्धि नहि छलियै पढ़ल लिखल नहि छलियै तहिया करै छलियै ने आब देखियौ हमरा सबके घरमे यदि हमरा घरमे केओ कोनो सामान गिरल उठा लेलखिन ने तऽ चरसा नापि देबै हम हँ तऽ अपना घरमे जाके कहबै बुझली आ ई कोनो फेकायल नहि आयल है, पैसा के किनने छी। जाओ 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 जाओ। बड़ धनी कैलियै बन। भगवान कहिया का सबके बुद्धि होतै हैं, ताहि दुआरे कि कारी आदमी के कारिये बुद्धि रहिए, कहियो बुद्धि नहीं होतै। कते बढ़िया भुजा बनले आइ, कते नीक लगे खाय ने। कथी हो गे? भुजा। दे दही हमरा। हाँ, ये हम बनैलियो त मेहनत से ई। दे ना कंगा नहीं दा। देबो जा। कंगा दे एहिमे। नहीं। दे ना गे। नहीं देबो कौन सा जा। कंगे दे ना। नहीं। कौन सा नहीं देबो नहीं सुनाई है। इतने दो देना। नहीं, बहुते नीक बनल है। त कंगा दे दे त कथी हो तू? देखियो खा के। पी ले ताहिके मेरा बाद। दस दिन रही त नहीं रही गिरल। मम्मी फ्रूटी गिर पड़लो, आप कथी पीबा? हम उठा लै छी बुझले, एम्हर उम्हर पप्पा नहीं देखाय। बौआ यौ, ककरो नहीं कहबो हम भुइयाँ से उठैली से। तो ओ अहाँके सामान छलै, उठा लेली तऽ की भऽ गेल? हम केला कहबै बारे? से नहीं, एकर पप्पा गिरल चीज उठाबऽ नहीं दे, बड़ डोंटै है। अहाँ सब स्टैंडर्डी आदमी छी, ओहि दुआरे अहाँके डटी। हमर ई मुचुरिया पूरे गिरा देलकै, आब उठा के खाय पड़ी। नहीं कहब एकर भैया के। होते नहीं कहब। चुप भुजा करी से। गे बौआ के जल्दी आ ना गे, लेट होतो। हाँ मम्मी आइली। चल ले। हाँ। चल मेला घुमा। खुश छै ना मेला घुमा जाइ छी से? हाँ बहुते खुश छी। ये जल्दी करू नहीं है। पप्पा जेतौ? हाँ गे, पापा नहीं जेतौ तो अपना दुनू के अकेले थोड़ी जाय देतौ। ओ, जा छोड़ दे पापा के, केना भऽ जाइ छियै? नहीं बाजनो ना, पापा सुनतो तो कथी कहतो, डटतो। पप्पा जाइयो फेरो मेला में तमाशा कऽ देतौ, देखैत रही तू। हम छी न, तू चुप न, खाली हम जे कहबो से करियो। भेलै रेडी? हाँ हाँ, बौआ चलि एलै। चलि एलै? हाँ। ठीक है, आ मेला देखे जाइ छी निमन से, ध्यान से, बुझली ना? ध्यान मतलब बुझली ना? बुझलियै, हम बुझलियै। आ कोनो जे गड़बड़ भेलै ना तऽ ठीक नहीं होतै। चलू। चल बेटा। गुड़िया पसंद भेलो ना बेटी? हाँ मम्मी के बहुते बढ़िया गुड़िया। कते खेली देखियो ने। दिमाग ना हो, हैं? बर्बाद कर दिली ना। बच्चा बुते गिरे पड़लै तऽ कथी भेलै ये? गिरे पड़लै? एते दिन से समझेलू हा, मतलब सब बेकार गेलियै हैं? ताहि दुआरे तोरा सबके महग सामान कुछो नहीं किन दै छियौ, सम्हाल के राखऽ जनै छै हैं? 1100 में किन लिअ आ गिरा देलकै। अरे बाजी छोड़ दिना, बच्चा के बड़ पसंद है गुड़िया। बच्चा पसंद है हैं? ले ले ले, गेले गेले 1100 रुपया, गेले 1100 रुपया। मम्मी हमर गुड़िया पापा तोरा फेंके के छलो त केला किन देलगा? कथी हमरा से ऊंचा जबान बात करबे हैं? छोड़ दू ये बच्चा है, पैसे देलकै तऽ कथी भऽ गेल? देख एकरा समझा ले, सिखा दही, नहीं तोरो गर्दन कटबो एकरो। चल चल बेटी चल। 1100 रुपया हमें बर्बाद कर देलक। गिरल सामान लिया, गिरल सामान बेकार हो जाए। 1000 बेर समझा देने छी। दिमाग खराब कर, कतौ जाइ छी तऽ कुछ ने कुछ कहिए के कहि। ओ बाबू कते के चोट लागि गेल। नहीं मुंह कथी तक छी, उठा ना। नहीं गे मम्मी बाबू जांग नहीं नहीं उठा एकरा। कैला गे? कैला उठे त? तू त गिर पड़ल ना, तू त बेकार भ गेल। आइ गे बाप के बेकार कहै छी? हाँ मम्मी अब हमरा नया पापा खोज दे। ठीके तऽ कहै है। आइ तक अहाँ जे देखैली, अहाँ जे सिखैली, वहे तऽ कहि रहल है ना अहाँके बेटी, दोसर चीज थोड़े कहि रहल है। ओए मूर्खा बाहु, तू सामान में हमरा में के मिला देली तू? सामान आ अहाँ में कथी फर्क उ बुझते है उ अबोध बालक हैं? उ अहीं कहिया? आइ आइ तक शिक्षा देली ना कि कोनो चीज गिरल रहे है, चाहे उ कतनो महत्वपूर्ण रहे, चाहे उ चीज के मन में कतनो ललसा लागल रहे, इच्छा रहे, उ नहीं उठाबे के, ओकरा एना लात लगे फेंक दै छली। अहूँ के हम अभी लात लगे फेंक दिए? फेंकू ना, फेंकू ना तऽ बजै केला छियै? मतलब उ कहि देलकौ जे दोसर पापा चाही तऽ तू खुश भऽ गेले। हाँ तऽ कथी करियै तऽ अहूँ तऽ कोनो चीज गिरे है तऽ अहाँके दोसर चाही, दोसर लाबि देबौ। आँय अहूँ तऽ आइ गिर गेली ना, अहूँ दोसर चाही ना। सहिए बात तऽ कहलकू ग कनिया। बेकार भऽ गेलै नी। हाँ उ तऽ बेकार भऽ गेलै, आब एकरा लात मारि के निकाल दऽ घर से बाहर। काका केहन बात करै छै, केहना छियै अहाँके घर वाला छी हम। घर वाला छियै तऽ घर वाला जकाँ अहाँ हमरा व्यवहार कैलियै या बेटी के कहियो बाप जकाँ कैलियै? आँय हरदम अघरायल, हरदम अघरायल केना बुझा कते रहीस राजा खानदान के बेटा है, कोनो चीज गिरे है तऽ उठेतै नहि, एकरा इज्जत पर दाग लागि जेतै। हाँ तऽ ठीके बात कहलक कि जेहने अहाँ करबै तेहने ने ओ बच्चा सिखतै अखन तऽ। आँय कोन बुद्धि ओकरा सिखैने छियै? पूरा गांव हमरा ओहि चीज के लागि ताना मारैत रहे, दूषित रहे, केहन घर वाला है, कथी करू हमर घर वाला है, ओ कुछ कहियो नहीं सकै छै, कुछ कहि तऽ मारऽ ला दौड़े है। ए पागल तऽ ई सारा अपने है, झूठे के रहल कि सोचल हमरा आते बप जेठ गांव में कोई नहीं है। हमरा से गलती भऽ गेल, वास्तव हम बेसी करै छलियै ने। बेसी ई बच्चा से पुछियौ, बेचारा दिन रात कोने छलै, जे चीज नीक लगै छलै से अहाँ खाइ नहि दै छलियै, गिर गिर जाइ छलै तऽ अहाँ बच्चाके कते चीज दुखायल है तब ने एहन बात कहलकै, नहि तऽ कोनो बेटी आ बेटाके ओ अपन बापके लागि एहन बात कहतै? वास्तवमे आइ बेटी भऽ के हमरा एहन बात कहलक, एते तकलीफ लागल। आइ महसूस हम करै छी कि अहाँ सबके कते तकलीफ लगी होत। माफ कऽ दू, आइ दिनके बाद हम एहन गलती कहियो नहि करब। बेटी तू ही कहे कथी कहबे से। बौआ तोरा हे, जे पापा मन से गलती भऽ गेलो, माफ कऽ दियौ, आब नहि कुछो कहत। हाँ हाँ बेटी आब सोना नहीं करबो ना? नहीं कर, सॉरी। हमरा दोसर नया गुड़िया दिला दो। हाँ बेटा किन देबे की या अपना बेटा के जेहन कहते तेहन गुड़िया किन देबे। हाँ चल। आब हम बुझि गेलिए कि परिवार के महत्व की होइ छै। चल चल। गुड़िया रानी।